लोक कहै छै कांग्रेसमे छियै, केओ कहै छै नहि छियै। आइ तऽ अपने कहली कि जे छियै। शिथिल भऽ गेल छी कि नहि, अपन क्रियाशील छियै, सक्रियता छै? देखियौ, हमरा जखनी खोजै छथिन जतऽ, हम अभियो जाइ छी। नहि खोजै है, नहि जाइ छी, लेकिन हम अभियो एकदम सक्रिय छी। रहलै भीतरी और राजनीति, उतार चढ़ाव परिवर्तन के चीज है ई सब, तऽ ओ सब होइते रहै है। लेकिन हम पार्टी छोड़ि के अभी कतहु नहि गेली। आब कोइ हमरा नामके एतऽ चलि गेलै, ओतऽ चलि गेलै, तऽ जनता अनेक किसिमके होइ, सबके सब रङ्गके भाषा होइ है, तऽ ओ कोनो बड़का बात नहि है। ओ जकरा जे सोचै है से ओहन सोचके हम कते बदलि सकबै? हम कतेके जवाब दैत रहबै? जहिया हम चलि जेबै कतहु, ओ तऽ छरलङ्ग भऽ जेतै ने। अभी तऽ हम कतहु नहि छी, हम एही पार्टीमे छी। आब एही पार्टीमे छी तऽ आब हमरा कार्रवाइ कऽ देतै। आब एहने एहने बात बोलबै तऽ हमरा पर आब चाँप चढ़तै, बहुते रङ्गके बात भऽ सकै, एहनो भऽ सकै। तऽ हम बोलेके एहसास के लिए हम हाथों जोड़ के प्रणाम करै छी कि सब चीज ठीक है आ ई पार्टियो एते सबल पार्टी है कि इनकर नाम के बहुत अच्छा चीज कऽ सकै।